और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। साग पानी पड़ले से पूरा ही ढह गया। हैं ई के है सुतल टाल देखिए। यो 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 उठू ना, ये के छी भोरे भोरे टाल लाइव के सुतल? यो अहाँ एजा एजा अहाँ कथी करै छियै? हमर बात छोड़ू ना, हमर तऽ ई गाँव है, अहाँ ई टाल के जड़ि में आबि के कथी करै छियै? कथी कहू हम अहाँके, हमर घरके आदमी हमरा घरसँ निकालि देलकै ग की, तऽ बहुते राति भऽ गेल छलै तऽ सुतैके कतौ जगह नहि भेटै छलै तऽ इहे टालके जड़िमे आबि कऽ सुति रहलियै। ए तोरा घरसँ निकालि देने? हाँ घरसँ निकालि देलकौ ने तोरा ठीक केलकौ, बुझलियै? तोरा सन आदमी के एहने करऽ के चाही। हम अहाँके कथी कह देने छी जे अहाँ एहन बात बाजै छी से कहू तऽ? ए हमरा तो कथी केने छी बिसरि गेली उ दिन? कोन दिन? तू सुनऽ चाहै छी? हाँ। तऽ ले सुन। अहाँ जे एहन बात बजै छियै कनिको शरम नहि लागैया अहाँके? एकरा पेट में बच्चा है आ ओहि बच्चा के बाप अहाँ छी, बुझलियै? एकरा एक्सेप्ट कऽ लू न तऽ हमरा से बुरा इंसान कहियो नहि भेटल हो, से हम कहि देली। अरे ई तोहर बच्चा नहीं तऽ केकर बच्चा है? कहलू ना हाँ छोड़, हो तो ककरो और के, बुझली कि नहीं? हाँ, ई लगता भूत बाप से बुझे वाला नहीं है। एकरा जब पुलिस केस नहीं केलिए एकरा ऊपर तब ई सुधरे वाला इंसान नहीं छे। हमर बात तो सुनो यो। आप तो बुझलिए कते बड़का गलती केने छियै। यदि तो नहीं रहती हमरा बीच में यार तो ठस के आइ हमरा से दूर नहीं रहती गया, बुझलिए? देखो बौआ, उ अहाँके जिंदगी बर्बाद नहीं केलक, जिंदगी तऽ बर्बाद अहाँ हमर ननद के कऽ देलियै। उ प्रेग्नेंट भेलै, अहाँके बच्चा छल तऽ अहाँ एक्सेप्ट नहीं करै छलियै, नहि ओकरा जरे बियाह करै छलियै, तऽ कहू तऽ अहाँ ओकर जिंदगी बर्बाद केलियै कि हमर ननद अहाँके जिंदगी बर्बाद कऽ देलक जे अहाँ एहन बात बजै छियै? कुछो रहे लेकिन उ हमर बात माने, बुझली ने? आ तो हमरा दुनू के बीच में आबि के दरार बनि गेली। उ बात सब अहाँ भूलि जाउ बौआ, ओहिना तो दुनू मातार बेटी घर छोड़ के चलि गेल छै, तऽ उ बात याद केना से कोन फायदा? ए तू कहलियै हम एते आसानी से उ बात भूलि जाउ, आइ तक तोरा हम नहीं छोड़बो। तब अहाँ हमरा कथी करबै बौआ? मरल आदमी के मारि के अहाँ कथी करबै? तोरा मारबो तो भरम में केला बुआइ छै कि हमरा मारत? जे गलती तोरा ननद के साथ केलियो ने से गलती आइ तोरा साथ दोहरेबो, बुझलिए? हे देखू बौआ, एहन गलत बात अहाँ नहीं बाजू, ओहने तो हम प्रेग्नेंट छियै, एहन गलत सोच नहीं राखू बौआ। गलत रहत। वाह भाग गेलै कोर फूटा। आइ हमरा साथ कथी करते नहीं करते कोनो ठेकान नहीं। हमर बच्चा अब एहिजे केहनो तो भागऽ पड़तै। सब तर खोज लेलियै, गाछी वृक्ष में गेल छलै भोरे भोरे खोजे, मगर भौजी कतहु नहि मिललियै। हमरा बुझाइ छै कि दोसर गाँवमे चलि गेल छै भौजी, आब केना जाउ हम खोजे? हमरा तऽ घरोसँ निकलनाइ मुश्किल कऽ देने छै। दुलारी? हाँ। कतऽ गेल छली भोरे भोरे एन्ने? गई कथी कहियौ तोरा, हम अपना भौजी के खोजे गेल छलै, नहीं भेटलै हमर भौजी। गई झूठे के केना ओकरा खोजे छियै? उ चलि गेल हेतौ नहिरा, उ तऽ अपने एक नंबर के खेलाइ रहो। हे देख ले, एहन बात नहीं बजे हमरा भौजी दाबर, एना मुंह तोड़ देबे के फाट में से कह दै छियो। गै जीवन हम तेहन नहीं कहू, भरि टोल के लोग कहू, कोनो हमी कहै छियो असगरते से। हाँ तू सुने जाइ छी के भरि टोल के लोग कहै। तऽ सुनै नहि छियौ। आइ गे तू सब एना बजै छिही, तू सब जानै छिही कि दोसर के बच्चा छलिया? हाँ गै जानै छियौ कि पोठिया के बच्चा तोरा भौजी के पेट में, आ के नहीं जानै हौ, भरि टोल के लोग जानै कि पोठिया के बच्चा हौ। आइ गे तू अपना बड़ सतवती छिही कि दोसर के बारे में एना बजै छी? हम नहीं जानै छियौ कि तो नानी ओतऽ कईगो छोरा जोरा रही फसल। तो जे एना बजै छै तोरा जखन हम शरीफ नहीं छी बुझली, आ कोनो लग पर नहीं खराब बात है से। गए पहले अपन टेटर निहार, अपना छपारा करम के भरल छै, हमरा भौजी के दूसै छै, लाज नहीं लगै छौ? निलज्जी नहीं त। गई दुलारी अपना दुनू को में झूठे एकला झगड़ा करे छे, आ तोरो कोनो बॉयफ्रेंड तो कह ना हमरा। हेबे नहीं करे हमरा बॉयफ्रेंड, त हम तो कथी कहि जाय? देखी दुलारी नहीं हो नहीं तेगो बना ले बुझलिए, ओनाहिते जिंदगी ना त बर्बाद भ जेतू। अपन सलाह नहीं तू अपने पास राख, हमरा नहीं चाहिए एहन सलाह बुझलिए। आ तोरा सन के निलज्जीपन हूँ के नहीं छै, अपना बाप महतारी के पगड़ी ने हम कहियो नहीं खसेबी तोरा जखा बुझलिए। हे ओते सतबरती नहीं बन बुझली नहीं, हमहू देखबो कि तू कते दूध के धोल छे। ए तोरे त बकवास सुने नहीं आयल छी, भोरे भोरे हमर दिमाग चटे चल आयल छै। भाग यहाँ से। तोरा बकवास हमरा सुने के नहीं, जोले सोनी मां टिकी बाली कहीं क्या। ये तो बस यह बात है, लेकिन करू तो करू कथी, भूख से तो पेट में दर्द करे है। आई बस यह बात हमरा खिएबो नहीं करते, हमरा लगी के टटका भात पसा के रखना होते जो हमरा देते, आ नहीं खेबे तो हमरा बउआ पर असर पड़ते। केने तो मन साइत के खाई पड़ते, केन दिन दुनिया दे दिल भगवान, खाली हमरे जिंदगी में कैले एते दुख तकलीफ आवे। हम तोरा एहन कोन गलती कर देने छियै जते सजा दऽ रहल छै हमरा। यो दोस्त दोस्त कथी भेल ग, केला छी मनुआयल? देखै छी तभी से मनुआयल छी, बैठल छी आ कुछ नहीं बजै छी, यो की भेल ग? दोस्त हम अहाँके कथी कहू, हमरा तो बड़का टेंशन भ गेल। यो कथी भेल ग दोस्त? दोस्त की कहू, हाँ हमर लवर नहीं छलैया, हाँ हाँ से ओकरा ओकर घरवाला न है, एगो सौतीन है, से मारि पीट के ओकरा घर से बाहर कर देलकै, की वही चीज के टेंशन हब हमरा। तो दोस्त अहूँ ने सब दिन ओकरे चक्कर में रहै छी, टेंशन में पागल भेल। यो छोड़ू न, कथी ओकरा में लागल है? दोस्त एगो तो उ टेंशन हब, एगो अही गाँव के एगो लड़की है के, अही गाँव के? हाँ अही गाँव के, उ तो हमरा पीछे हाथ धो के पड़ल है, उ कथी कहे कि हाँ हमरा जोरे बियाह करू, कहू तो हम ओकरा जोरे केना बियाह करिए? दो दोस्त अहूँ लेकिन एक नंबर के घोंच आदमी छी, जब लड़की भऽ के अहाँ पीछा पड़ल है अहाँके, तऽ अहाँ अकेला मर्द भऽ के पछाड़ी हटै छियौ। करै है तऽ करू न प्यार त्यार, जे करऽ के से करू न। दोस्त अहाँ तऽ बुझिते छियै कि हम सीधा साधा आदमी छी, हम केकरो जिंदगी खराब करऽ नहीं चाहै छी, लेकिन छोड़ी के कहै छी बाते नहीं बुझी दोस्त। यौ यो दोस्त अहाँके ओ महक लगे है ने, तऽ ओकर टेंशन अहाँ छोड़ू, ओकरा हमरा जिम्मा लगा दियौ बुझलियै कि नहि, हमरा जरा सेटिंग करवा दियौ, हम झेल लेबै। दोस्त एगो बात कहू, अहाँ केहन आदमी छी, अहाँके एको रत्ती दिमाग खबर कि नहि? अहाँ कते लड़की के जिंदगी खराब करबी से कहू तऽ? आइ हे तब कही भलाई के जमाना नहीं कि यो दोस्त, यो हम अपना लागी नहीं कहै छी बुझली कि नहि, अहाँके ओहि लड़की से पीछा छोड़ाबे के लागी कहै छी बुझली कि नहि, अहाँके भलाई करे ला चाहै छी तऽ अहाँ कहै छी जिंदगिए खराब करै छी। दोस्त अहाँ छोड़ू बात, ओहि सबके चक्कर में अहाँ नहीं पड़ू, हम उ लड़की के समझा बुझा देबै बुझलियै? छोड़ू हमरा जेकर पार्टी खिबऽ पड़तै तऽ हम पार्टियो खियाब बुझली ने, लेकिन अहाँ हमरा बारे में ओहि लड़की लए कनी तारीफ कऽ देबै कि, आ केनाहितो के सेटिंग करा दिअ। आंटी लाउ न चाय यौ। आइयो दोस्त अहाँ जे एना छिछोरा जेहन करै छियै, ओहिसँ बढ़िआँ आंटी अंकलके कहियो नहि ती हमरा शादी कऽ दे, कऽ देत नहीं शादी लड़की खोजिके। आ ई बारी सब छोड़ू, ओना कहियो पिताई खा लेब ई बारीके चक्करमे अहाँ। यौ दोस्त, की अहाँ प्रवचन दिअ लगलियै हमरा लग? अग्नि खेला खाइके उमेर है भाई, कथी अहाँ सोच लू? चाय पियू। दोस्त कथी हम चाय पियू, हमरा तऽ टेंशन होइए बा ओकरा लागी। ओकरा तऽ हमरा केनो कऽ के खोजऽ पड़तै की? चलू ने ओकरा खोजै छियै। हे दोस्त, पहिले चाय पियू आ तब कतहु जायब खोजै ला। हमरा तऽ फुर्सतो नहि है से हम जायब खोजै ला। अच्छा ठीक है दोस्त, आब अहाँ कहै छी नहि जेबै तऽ नहि कोनो बात, ओ तऽ हमर आदमी नहि, ओकरा तऽ केनो कऽ के खोजही पड़तै ने। हे दोस्त, अहाँ झूठोके अपन जिंदगी बर्बाद करै छी, बुझलियै कि नहि? ओ गेलै तऽ जाय दियौ ने, कोनो दोसर लड़की नहि मिलतै। हे पहिने चाय ठंडा जेतै, पहिने पियू आ मूड फ्रेश भऽ जेतै। पियू। दोस्त, चाय पियके मन नहि एकदम करै first अहाँ class तऽ। चाय। एक बेर मात्र पियू ने, पियू। दोस्त एगो बात कहू, अहाँ जे ओकरा बारेमे एहन बात बजै छी ने तऽ अहाँ जोरे हमरा झगड़ा भऽ जायत, बुझलियै? एहने बात ओकर घरवाला एक दिन हमरा आगूमे बजै तऽ ओकरो घरवाला जोरे हमरा झगड़ा भऽ गेलै, बुझलियै? आ ताहि दुआरे ने एहन बात ओकरा बारेमे आइ दिनसँ नहि बाजब हमरा आगूमे, बुझलियै? होते लू दोस्त, अहाँके दिक लगे है नहि तऽ हम नहि बजब। हमरा बुझाय जेना अहाँके घरवाली है ओ। दोस्त ओ हमर घरोवाली से बढ़ि के है, बुझलियै? ओ हमर सब कुछ है, दुनिया संसार है ने से उहे है हमर। हे बेसी भाषण नहि करू आ चाय पियू चुपचाप, आ लू खाइ पियो खाउ। लाउ, खाइके मन नहि करै छलै लेकिन आब अहाँ कहै छी तऽ हम खा लै लू छी। खाउ ने। कतऽ छियै यै? ये घर नहि छियै, बाहर निकलू ना। सुनबो नहि करे। के भेल, कथी भेल? घरमे कथी करै छियै यै? कनि केस रहलियै सोटित, कहू ने की बात? बैठू जा, अहाँ से बात करे के है एगो। आब कथी भेल? धतुअरी के भोरे भोरे रहै छै। कहली एगो गप करे के अहाँके, कहू? बोलू ने, बोलू। कहली माय छलै फोन केने। ए कथी रहल कहि? कथी कहै छलै य से हमरा 5-6 लाख रुपैआ दे ने बौआ। 5-7 लाख रुपैआ? बुढ़िया अमेरिका ने तऽ जाइत। ये अमेरिका नहि जेतै बुढ़िया, हाईवे में घरारी कीने है, बुझलियै? तऽ उएहमे पैसा घटि गेलैए तऽ कहै दे बौआ। अहाँके न मालूम हवा ढौआ के अभी कते समस्या चलि रहल है, अपने घर में करे लगी ऑलरेडी ढौआ न है, बुढ़िया के हम कहाँ से देबै 5-7 लाख रुपैआ? आ ये पहिले पहिले बेरी अपना ओरसँ ढौआ मंगलकै ग माय, आ नहि देबै तऽ कथी कहतै? केहन कंगाल घर के है, ओतबो पैसा नहि दिअ सकल के, कथी सोचत अपना और बारे में? एगो बात हमरा कहू तऽ, अहाँके मालूमे हब रौदी पड़ि गेली अहू साल, पिछलो साल रहे रौदी पर, ढौआ कौड़ी कनिके छी रखले, ओकरा कहाँ से आनि के देबी हम ढौआ से कहू ने? देखियौ अहाँके एगो उपाय दै छी, बुझलियै? ओ करबै? बोलू ने। फेर हमर बात नहि ने कटबै? केहन बात बजै छै, आइ तक एको गो बात अहाँके कटलियै हम? से तऽ नहि कटने छियै। अपन खेत नहि है रोड साइड के, ओ कहै छी बेच दियौ, कमतीमे तऽ 10 लाख रुपैआ तऽ देतै, बेचबै तऽ 7 लाख रुपैआ मायके दऽ देबै आ 2 लाख रुपैआ अपना और अपना हाथ पर राखि लेब, मायोके काम भऽ जेतै, अपना औरके खर्चा चलबै ला भऽ जेतै। आ ये केहन बात अहाँ बजै छी? रोड साइड के खेत बड़ी मेहनत से छी किनले हम, बुझलियै? एहिके बेचैके हमरा मन न करिए कनिको, कहियो न मायके कहीं दोसर जगह व्यवस्था करते। हमरा नहिरा लागी अहाँके कैला रहत पैसा, एना में लुत्ती छुछी ले गेल, अहाँके खानदान मांगत तै लागी रहत पैसा, बुझलियै? कैला पिताइ छी अहाँ? सुन, अहाँके मायके पैसे के जरूरी है ने, अहाँके मन है खेत बिका जाए तो कोनो बात न, हम जाइ छी गहकी खोजे, लेकिन मायके कहबै आधा घरारी अहाँके नाम पर कऽ देबै। के नहीं गाय आधा घरारी हमरा नाम पर कऽ देतै? अही के भलाई के लागी न कहै छी, बुढ़िया जे कीनती घरारी ओहिमे से आधा अहाँके नाम पर कऽ देत तऽ बढ़िया रहत ने। चुपचाप पैसा देबै कि नहि देबै? पैसा तऽ देबे करबै। हाँ तऽ देबै तऽ चुपचाप रहू, खराब लालची नहि बनू, अभी तक कहि दै छी हम। एहि मौके के एक ठोप माइन है, कमाई में आदमी के कते भीड़ पड़ी छै से अहाँ न बुझबै, एक बेर आरो सोचि लू ताहिके बाद कहब। हम सोचि लेने छियै माय घरारी कीनतै, अहाँ पैसा खेत बेच कऽ देबै। ठीके है, तऽ आब अहाँके इएह मन है तऽ। कतऽ छियै? गहिकी के जाइ छी, आब कहे न पड़तै 2-4 गोरा के कि खेत बेचे वाला छी हम। जल्दी ओटियाब, चलू ने नाश्ता खा लेब। हम खैलियै, जाउ अहाँ खा लेब। बाप रे बाप, कते रौदा है से न जानि। चलैत चलैत तऽ गोर दुखा गेलै। माँगि चाँगि कऽ तऽ कहुनो तऽ खाना हम खा लेलियै, लेकिन हिम्मत नहि होइ छै जे एते रौदमे हम कतहु जाउ बौआ ढहनाइ लए। बाबा, देहमे तऽ चक्कर आबै है। इएह जे कनि देर आराम कऽ लै छी। कते रौदा है भगवान। कतऽ होती बिजली? कतऽ कतऽ नहि ओकरा खोजली, लेकिन ओ कतहु नहि भेटलै। हो बाली, हो बाली, कथी करू नहि करू, कुछ समझ में नहीं अभी। हो भगवान, हम तोरा गोर लगै छी, कोनो भी हालत में हमरा बिजली से केनो करके भेटा दा। उ केना होते नहीं होते, कुछ समझ में नहीं अभी। अब खैने पीने होते कि नहीं? कथी करू? जाइ छी, कनि गाड़ी देखै छियै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।